एती गोल भऽ के आबि गेलै। आ आ दुलबा बत्तू गोल भऽ गेलियै, मम्मी के काली काली बना देलियै। मम्मी के काली बना के लऽ एलहुँ हँ आ अपने गोल गोल भऽ कऽ। प्रणाम अहाँ सब गोटा के, केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। 3:49 भऽ रहल अछि भोर के, लेकिन नींद नहि आबि रहल अछि, कियाकि आइ गृहमंत्री और दुर्गा रानी आबि रहल छथिन। और ई हमर सबके छै देसी कूलर के जुगाड़। गर्मी बहुत छै तऽ कूलर के जगह पर पंखा एकदम एक्यूरेट मच्छरदानी के अंदर घुसा देने छियै कि गर्मी नहि लागे। रातिमे कखन सुता गेल पता नहि, कियाकि 3:49 तक जगले छलहुँ। भोरमे नींद नहि खुजि रहल छलै, लेकिन माँ आओर विपिन भैयाके मम्मी जुड़ा जुड़ा कऽ नींदसँ जगा देलखिन। दाढ़ी पर अखनो तक पानि अछि। भोरमे नींद बिल्कुल नहि खुलि रहल छै, उठऽके मोने नहि भऽ रहल छलै, एते राति तक जागि गेल छलहुँ। तकर बाद जगलहुँ हँ तऽ माँ कहलखिन हँ मच्छरदानी सब समेट दे, तऽ पूरा मच्छरदानी वगैरह समेटलहुँ, बेड उड बिछा देलहुँ, कियाकि आबि रहल छथिन गृहमंत्री तऽ कमसँ कम रूम साफ सुथरा रहै। नहि तऽ डेली बेसिस पर हम नहि ई सब काज करै छी, लेकिन कहियो कहियो कऽ लै छी संडेके खास कर कि घरोके काज करबाक चाही। माँ कहलखिन आइ पूजा पाठके सराय लोटा तोरे करऽके छौ, ओहो सब आइ करऽके अछि। बेड एकदम सजि कऽ रेडी अछि, ओकर बाद जायब पूजा पाठके सराय लोटा सब धोबऽके लेल। ओहिसँ पहिले अपन 60 एम एल वला ड्रिंक लेबऽके अछि, तऽ 60 एम एल के ड्रिंक हाथमे आबि गेल अछि। गट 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 कऽ कऽ पी गेलहुँ 60 एम एल। आब जायब मस्त पूजा पाठके सराय लोटा धोबऽके लेल। पूरा जते छलै सराय लोटा, जते दिया बाती जते छलै सबके धो रहल छी। पोछो मारऽके अछि हमरे, कैलाकि माता राम आइ करथिन नहि, कहलखिन आइ सब चीज तोरे करऽके छौ। तऽ भाइ माँके आदेश छै, के टालि सकै छै, जे कहथिन से करबनि, कऽ रहल छी पूजा पाठके। ओनाहु आइ अहाँके पाबनिके दिन छै तऽ करबाक जरूरियो छलै। ओकर मस्त अपन धनोपर सवार हैब, निकलब कनि दाढ़ी ताढ़ी बनाबऽके लेल, केश तेश छिलाबऽके लेल। बड्ड दिन भऽ गेल छलै केश तेश छिलेला, लगभग 2 सप्ताहसँ नहि छिलेलहुँ। ओना हम सप्ते सप्ते छिला लै छी, कियाकि जरूरी रहैए। ऊपर भगवान दयासँ अछि नहि, नीचा अछि तऽ ऊपरके हमेशा छिलवाएके राखै छी। पहुँचि चुकल छी राकेश चाचाके सैलूनपर। ई हमर सबके 1 नम्बर सैलून छै, पूरा ए सी तेसी लागल, जेकि लागल नहि छै, पूरा खुलल ओपन छै, एहि लेल कहलहुँ हँ ए सी तेसी लागल सैलून। गरीबीमे मस्त सैलून जे मिल जाय सबसे बेस्ट। ओनाहु बाल छिलाबैके रहैए, हरेक सप्ते छिलाबै छी। राकेश चा लागल छथिन आइ, लेकिन संडेके कनि ज्यादा धड़फड़ा गेल छलखिन, बहुत दर्द आइ केलक छिलाबऽमे। तऽ छिलाबऽके रहैए हरेक सप्ते, तऽ 200 रुपैआ बर्बाद करैसँ अच्छा छै कि 70 रुपैआमे सप्ताह निकलि जाइ छै आरामसँ। तऽ आबि जाइ छी तऽ 70 रुपैआमे दाढ़ियो सेटिंग भऽ जाइए, बालो छिला जाइए। मस्त रेडी भऽ गेल छी, चिकन चुनमुन बनि गेल छी। चिकन चुनमुन तऽ नहि है, कियाकि दाढ़ी बहुत पैघ पैघ अछि। एलहुँ हँ घर, तखन दुर्गा बेटीके कॉल केलियनि हँ। पूछि रहल छलहुँ दुर्गा बेटीसँ कि दुर्गा बेटी नहि अयबै, जल्दी जल्दी आबि जाउ। अरे बहुत दिन भऽ गेलै मिलला अहाँसँ। सही बात छै, बड्ड दिन भऽ गेलै। मस्त रेडी भऽ गेल छी। रेडी तेडी भेलाके बाद याद आयल, मतलब माँ याद दिएलखिन कि पूजो करऽके छौ। आ तब तक ट्रेनोके टाइम ऑलमोस्ट दरभंगा आबि गेल छलै, तऽ धरफड़मे छलहुँ। तऽ मस्त पूजा तूजा करऽ लेल बैसलहुँ हँ, कैलाकि मम्मी कहने छलखिन आइ पूजा करऽके छौ, सब चीज तोरे करऽके छौ। तऽ सब चीज केलहुँ हँ अपनेसँ, पूजो पाठ केलहुँ हँ, पूरा फूल तूल जते छलै सब चढ़ेलहुँ हँ माता रानीके। ओनाहु अखन कंटिन्यू पूजा कऽ रहल छी, कैलाकि दुर्गा पूजाके टाइम छै, तऽ कंटिन्यू डेली बेसिस पर पूजा कऽ रहल छी। ई नहि कि एक दिन केलहुँ एक दिन छोड़ि देलहुँ। दुर्गा पूजा भरि कोशिश रहैए कि माता रानीके पूजा पाठ कऽ लेल करू, कि कनि भगवानो खुश भऽ जेथिन। ओनाहु ओहीसँ पूरा सब चीज चलै छै, तऽ पूजा पाठ कोशिश करै छी कि डेली कऽ लेल करू। माता रानीके पूजा पाठ कऽ कऽ निकललहुँ हँ, तऽ देखलहुँ हँ माता राम पूरा हरेक गेटपर मतलब आइके दिन मुनगा बड़ी बसिया भात ई सब चढ़ायल जाइ छै, तऽ माता राम चढ़ा रहल छलखिन। सब केलाके बाद निकललहुँ हँ, अपन मस्त धनुपर सवार भऽ गेल छी। एक बेर फेरो निकलि रहल छै स्टेशन। काफी लेट भऽ गेल छी, ट्रेन बस आबैवला छै, अराउंडमे 15 मिनट बाकी हेतै आबऽके। तऽ बस निकलि गेल छी स्टेशनके लेल। बहुत ज्यादा एक्साइटेड छी, कियाकि बहुत दिनके बाद आबि रहल छथिन घर दुर्गा रानी बेटी दुनू साथमे। नमन गेल छलै लाबऽके लेल, हमर छोटका भाइ साहब, तऽ ओहो साथमे आबि रहल छथिन। पहुँचि चुकल छी मधुबनी स्टेशन। एंट्री मारि चुकल छी। मधुबनी स्टेशन देखियौ कतेक नीक छै। मतलब एहि साइड अखन कंस्ट्रक्शन चलि रहल छै, स्मार्ट स्टेशन कऽ कऽ किछु प्रोजेक्ट आयल छै ओ बनाबऽके लेल। पूरा मिथिला पेंटिंग वगैरह कयल छै, बहुत नीक स्टेशन छै। ओते रील बनेलहुँ हँ, तब तकमे ट्रेन आबि गेल। ट्रेन आबि गेल आओर हमरा साथ स्कैम भऽ गेल छलै। नमन बाबू पहुँचि चुकल छथिन एतऽ, दुर्गा रानी आओर हमर गृहमंत्री। तऽ स्कैम ई भऽ गेल छलै कि S1 मे छलखिन आओर हम सबसँ पीछा जाके खड़ा भऽ गेल छलहुँ, जेकि हमरा दौड़ि कऽ आबऽ पड़ल स्टेशन पर ट्रेन अयलाके बाद। हिनका सबके ई रिक्शा बुक कऽ देलियनि। ई रिक्शासँ ई सब घर जा रहल छथिन। हम अपन मस्त धन्नो पर सवार भऽ कऽ घर निकलि रहल छी। घर पहुँचलहुँ हँ तऽ देखलहुँ हँ कि ओहो दादी पोतीके प्यार चलि रहल छै। बड्ड दिनके बाद माँ मिललखिन हँ अपन पोती रानीसँ, तऽ प्यार आबि रहल छै। ओना सही बात छै, बहुत दिन भऽ गेल छलै पोती रानीसँ मिलला। कते गोल भऽ के आबि गेलै। देखियौ सास पुतोह और पोती के प्यार, एहि बीच में तो हम आ कतौ दुलबा छियै बस नहि। तू गोल भऽ गेलिया, मम्मी के काली काली बना देलिया। मम्मी के काली बना के लऽ एलहुँ हँ आ अपने गोल गोल भऽ कऽ। दुर्गा रानी हमर नहा सुना के एकदम मस्त रेडी भऽ गेल छथिन। देखो तऽ कतेक सुंदर लागि रहल छथिन। दुपहरिया के खाना खा कऽ कनी देर बेटी के साथ खेललहुँ हँ, एकदम प्यार मोहब्बत बड़ दिन से छूटल छलै तऽ कऽ रहल छलहुँ अपन बेटी के प्यार। ओकर बाद छलै प्लानिंग कि आब कनी काल रेस्ट करब, कियाकि इहो सब थाकि गेल छलखिन ट्रेन से, तऽ ओकरा रेस्ट करऽके प्लान छलै। ओकर बाद साँझमे फेरो निकलऽके छलै, किछु किछु काज छलै। तऽ साँझ भऽ चुकल अछि आओर निकलऽके अछि मैडमके साथमे, किछु किछु काज छै। काल्हि अन्नप्राशनके दिन छै बौआके, तऽ वएह सब चीज किछु किछु सामान लेबऽके छै। साथमे हिनका किछु ब्यूटी पार्लर जाइके छै। तऽ मस्त धन्नोपर सवार भऽ कऽ मैडम निकलि चुकल छी मार्केटके लेल। मैडमके पहिले छोड़बनि ब्यूटी पार्लर। हमर रूमके पंखाके कंडेंसर खराब भऽ गेल छै तऽ लेबऽके अछि कंडेंसर। ब्यूटी पार्लर छोड़लाके बाद हुनका कंडेंसर लेबऽ लेल हम चलि जेबै। देखियौ आइ काल्हि संतो महात्मा सब पद यात्रा से ज्यादा फोकस दुपहिया यात्रा पर कऽ देने छथिन। पंखाके कंडेंसर लेलाके बाद आबि गेल छी क्रेजी केक्समे, जेकि मधुबनीमे अछि। एतऽ पर किछु किछु अन्नप्राशनके लेल किछु किछु डेकोरेशन वगैरहके सामान लेबऽके छलै, तऽ इनका ऑर्डर दऽ देलियनि। काल्हि 11 बजे देथिन। तब तक एतऽ देखलहुँ चॉको लावा, तऽ कहलहुँ भैया एकटा हमरा चॉको लावा खिया दिअ। ओनाहु सेवन्थ हेवनमे खेने छलहुँ किछु दिन पहिले, ओकर बाद आइए खा रहल छी। तऽ लगभग हमरा लागि रहल 1-1.5 महीनाके बाद खा रहल छी। तऽ मस्त चॉको लावाके लुत्फ उठा रहल छी। बहुत टेस्टी बनल छलै। क्रेजी केक्समे कोनो रङ्गके केक वगैरह सारा किछु अहाँ सब ऑर्डर कऽ सकै छी आ बहुत नीक बनाबै छथिन। आ दोसर चीज हिनकर बिहेवियर ऑसम छै, बहुत नीक बिहेवियर छै दुकानदारके, एहि लेल हमरा नीक लागैए। एतऽ पर 2 गो दोस्त मिल गेल छलखिन, आलोक जी आओर आदित्य भाई। 3 गो जखन दोस्त मिलै छै तऽ बकचोदी भेनाइ स्टार्ट भऽ जाइ छै, तऽ वएह बकचोदी स्टार्ट छलै। इम्हर ई रजनीगंधा मिला रहल छथिन आओर किछु एहन बकचोदी भऽ रहल छलै जाहिपर खूब ठहाका लगा रहल छलहुँ हमसब। तब तकमे गृहमंत्रीके फोन आबि गेलनि तऽ हुनका चलि गेलहुँ लेबऽके लेल। ओकर बाद आबि गेल छी एतऽ सुजीत फास्ट फूड कॉर्नर पर। एतऽ मैडमके कुरकुरे स्प्रिंग रोल खायके मोन छलनि तऽ वएह खा रहल छी दुनू आदमी। ओकर बाद निकलब घर। तऽ गृहमंत्री एतऽ मस्त एकदम कुरकुरे स्प्रिंग रोलके लुत्फ उठा रहल छथिन। बहुत टेस्टी बनल छलै। एतऽ पर स्प्रिंग रोल बहुत नीक बनै छै। कखनो आउ तऽ मस्ट विजिट करू, एतऽ खा सकै छी। ओकर बाद घर निकलि चुकल छी। घर निकलब ओकर बाद फेरो किछु किछु आओर काज छै, जेना कंडेंसर लगाबऽके अछि पंखाके, जेकि हमरा इलेक्ट्रिसिटीसँ बहुत डर लागैए। तऽ फिर भी हम कोशिश करबै कि अगर अपनेसँ लगा लेलहुँ तऽ ठीक छै, नहि तऽ पप्पा माहिर छथिन, पप्पा लगा दै छथिन। देखियौ चढ़ि चुकल छी टेबुल तेबुल लगा कऽ, कनियोके शामिल कऽ लेने छी। कोशिश कऽ रहल छी पहिले अपनेसँ लगाबऽके। लाइट वाइट काटि देने छियै, MCB गिरा देने छियै, मेनो MCB आओर रूमोमे एकटा MCB लागल छै ओकरो गिरा देने छियै, लेकिन हमरासँ नहि भेल। तऽ फाइनली पप्पाके बजाबऽ पड़ल। पप्पा एलखिन, मस्त पंखा गनगना गेलै। पप्पा ई सब मामलेमे ठीक छथिन, हुनका नहि डर भर लागै छनि। दिल बला दिल बला अपन की तू अपन तेला, दिल बला दिल बला अपन की। रातिके भोजन करऽ लेल सब आदमी साथमे बैसि चुकल छी। कनी देर बौआके साथ खेललहुँ हँ, गाना गेलहुँ हँ, ओकर बाद भोजन करऽ लए बैसि चुकल छी। नमन सबके परसि परसि कऽ खिया रहल छथिन। आओर मम्मी बौआ एक साथ। नीक बीतल आइके दिन, मजा आबि गेल।